भनसा तऽ करिए लेलियै आ भूख सेहो लागि गेल छै। देखी ने बैठल छै की हम सब यौ बैठल छियै की जा कऽ नहाबै सोनाबै खेबै पीबै नहि? हम बुझि गेल छी अहाँके पेटमे बिलाइ कूदैया, हम बुझै छी ने। तऽ बिलाइ नहि कूदता है, राइतो को कमे भात खेने रहियै। राइतो के कमे भात, हमरा भूख लगतै तब ने खेबै। हे महाराज, अहाँ खाओ नहि खाओ, पहिने नहा कऽ पूजा पाठ कर लू आ दुई कोर मात्रे खा लू ताकि हमहूँ भात खेबै, भूख लगल छै हमरा। हमरा मन सर्दी लगल यऽ, हम नहि नहेबै से हम कहि देलू। छोड़ी के कहियो पूजा कए ले। छोड़ी कतऽ गेलै? छौड़ी घास लगा लिअ। भोरे घास लग पठा दै छी। तऽ की करतै, रौदा कते उगल रहै छै, दिन के गर्मी बहुते भए जाइ छै, कहलियै सवेरे आनि ले। एते एते एकटा बात कहै छी। हँ कहू। हम पूछै छी, अनकर शीशा बिसा धन जे छै से अहाँ किया राखने छियै? छौड़ीके जब बार बार विदाइ करै लए आबै छै ओकर ससुर, तऽ अहाँ किया ने विदाइ कए दै छियै? से की बात छै से? अखनी नादान छै, काम धंधा नहि सीखना छै, ओतऽ जाके नाक कटा देतै। ए नादान छी तऽ बियाह करे बेरमे कहलियै बियाह नहि करतै, कहली बाप रे बाप हमर पगड़ी खसि पड़तै। कहली तुरन्ते बियाह कए दे, एकटा बेटी छै, निचेन भए जायब। आ आब कहै छी नादान छै। हम जे ओही खिनमे जे काम सिखाइत रहियै तऽ अहाँ की कहै, नहि हमर बेटी कनिए टा छै, पढ़ै लए जेतै, काम नहि करतै कहि कऽ। अखनी जे ससुरा जाइया तऽ दिन पर दिन उलहन किया सुनै छियै? आ आइ आबै छै समधी जी विदाइ करबै लए। आइ समधी जी आबै? हँ, जवाब देबै। हम तऽ विदाइ करै लए तैयारे छियै, अहाँके आब जे मन हैत से करब। तऽ बैठल छै कि? जाउ ने, नहाउ सोनाउ, जाउ बाजार जाउ, कोनो सब्जी तब्जी लेने एबै। सब्जी नहीं है घर में? बथुआ साग छै ने। ए बथुआ साग खेतै? जाउ ने कनि आलू चलू ले ले, हम तरुओ देबै ने, बथुआ साग छेबे केलै तऽ। विदाइ एहि विदाइ भी करिए टा देबै से हम कहि देलहुँ। हेतै कहि हमरा नहि नीक लगैया बारम्बार गोटे ना पंचायती लए के दे दुआरि पर, तब तोरा हम नौ पुहना के मारि देबो हम। ठीक छै, नहि कोनो बात, तऽ जाउ अहाँ बाजार, पहिने नया सोना लिअ, हमरा भूख लगल छै बड़ जोरसँ। ल साबुन कोना छै? मे अहाँके जादू कोनो छुपल, दिल भऽ गेलै दीवाना जहिया सँ नैना। मम्मिया, मम्मिया। की भेला गे, चलि एली? तऽ ये ये अखन ते कथी कहै छै, आरि के काते काते हम बहुत बकरी और गहूम चरा लेले गो। चरा लेने छै गहूम आरो? हँ। कहैत जे रहियै ई मुनसा के जा के ओतऽ अथी गहूम ओगर, ई तऽ की ने की करै छै। सुन, घास के तऽ उझेल दही। हँ मम्मी। आ ससुर आबै छौ तोहर विदाई करै लए, बुझली ने? जा के नहा सोना ले, मुँह कान नीक से धुआ ले। नहि मम्मी, हम नहि जेबौ ससुरा, हम नहि जेबौ। ससुरा नहि जेबही तू? हँ, हम नहि जेबै, हम एतै रहबै। अतै किया रहबी? बियाह कर देलियै, आब ससुरा नहि बसबी तऽ केना हेतै? नहि, हम अखन जेबे ने नहि करबै ससुरा। हमर घरवाला विदेश में छै ने, जाल तलिक उ घर पर नहीं एतै ताल तलिक हम नहीं जेबै कतौ नहीं, हम अपन नैहरे में रहब। आइ गे, उ 4 साल 5 साल नहीं एतै तब तक तू ओतऽ रहबी? कोई भी बियाह करै छै अपन बेटा के तऽ घर अंगना सम्हारे के लागी ना, ताकि हमर पुतोह एतै हमर घर अंगना सम्हारतै। उ बुढ़वा बुढ़िया की करैत हेतै अंगना में? चुपचाप ससुरा चलि जो। हेतै मम्मी, तू जा कभी सएह हेतै। जो मुँह कान धुआ गेलै हे, सोना के ठीक ठाक रह, ससुर आबै छौ तोहर। एकटा के जे कहलिए हटिया जी हँ। की सब लेबै से बाजू, जल्दी जल्दी बाजू। अच्छा सुनू ना। हाँ। कनि सीम ले लेम। हाँ। आ भंटा ले लेम अथी तरुआ करेला, आ टमाटर ले लेम तरकारी में देला। आ छोड़ी के पूरी पका के नहीं देबी? तेल तेल नहीं लेबी? फूट आरू नहीं लेबी? हाँ। मौगी छी कि ट्रेन के बौगी छी? कहै छी ना, अखनी अहाँ हड़बड़ हड़बड़ करै छी, कहिते छी ना। सुनू ना। हाँ। अथी बादाम के दालि ले लेम। हाँ। आ 2 लीटर तेल लेने आयब। और पूरी कुछो नहीं बनेबै? ना। पूरी बनेबै, जाइ छी हम अथी पिसाबै ला। आ दुआरि पे ट्रैक्टर वाला कहने रहियै माटि देले, एनिये देखा दै छियै कोन कोन हेतै। खसेबै। हाँ। ट्रैक्टर वाला के देखै छियै रे, ये देखै छियै एहि सबमे के खसाइया, बुझली? हम बाजार जाइ छियै, बढ़िया से खसबै माटि। ठीक छै। जब हम हाँ हेतै। माटि चलकै खसल ट्रैक्टर वाला आते तऽ निकेतै कि नहि एतै। कनी और घुस के दिया ना। हाँ हाँ बस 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 बस। और माइक सबे के लाओ। आगे जाओ ना, हाँ ट्रैक्टर के आगे में जाओ ना, ढाला के पास। माइक सबे के लाओ परमा। आधा से बेसी माइक के लाइए। और माइक यौ कनिए ओ नभरा पसारि देब की इहो चलि गेलै बाजार। इहो साइड में माटि ले लेबै, निकालि दू। कनि ओने माटि घुसका दो ना एकरा। पैसा नहि देबै? हमर घर वाला बाजार गेल छै, आबै छै तऽ पैसा देत। अच्छा ठीक। आ सुनू ने, आब जे माटि लेने एबै तऽ ओहि कत्ता के झाड़ि देब। हेतै। अरे तोरी में एहिठिना तऽ दुईटा रास्ता फूटि गेलै। ई रास्ता जेतै कि ई रास्ता जेतै? ई कल वाला रास्ता हेतै शायद। की करबै, बियाहे मे आयल छलियै ने, कुछो यादो न रहै, राति बिराति गेल छलहुँ हँ। आ जाइ छियै समझीके घर पर, तरुआ बघलुआ खेबै एकदम, 3-4 दिन मेजबानी रहि जेबै। तकरा बादसँ कनि समझिनुआसँ मजाक करबै, दिल लागी करबै, तब आराम से अबै। अब की कहलहुँ, पेट कनि खराब छै, बेदत नहि भए जाइए, तैयो जाइ छियै ने कलकलाके मेजबानी कर। जे बात कहू, लेकिन हमर समधिन जे छै ने एकदम चाँद नहाइत टुकलाके चाँदके टुकला नहाइत लगै छै देखै लए। हमरा तऽ मन करैत रहैए कखनो जे ओकरा हम ई नजर से देखते रही देखते रही। बड़ा मजकिया टाइपके छै। बाप रे, हमर समधिन एतेक सुन्दर छै ने, मन तऽ करैत रहैए आँखिके पलकमे बैठा कऽ ओकरा हम देखैत रही, निहारैत रही सोझे लाइट दिन। बाप रे। 100टा मरद के मरद हम असगरे छी, सब मारि छटै पर जे कहैत रहै छै कुछो नहि कर सकै छी, आ ये सब चीज करि देबै। एक टका आगला पानी का मामा ताता लागै छै समझी। समधिन जी, अहाँ अपने से एकदम भील गेल छै। हाँ हाँ तऽ की करू, अपने से तऽ करऽ पड़लै ने। आ समधी साहब कोने गेल छै? बाजार गेल छै साग तरकारी किनऽ। बाप रे, हम तऽ कहै छलियै ने बाली मजबूत छै, से सहीमे छै गोपाल। समधी चलू ने दलान में बैठते, हम पानि लऽ कऽ आबि रहल छी। हाँ हेतै हेतै। हेतै, लिअ चलू। कनी काल और रहि के एतियै तऽ हमर माटि नहि झटकल भए जतियै? अखनिये आबैके खोन लगल। आब काम छोड़ि कऽ जाय पड़तै ओकरा पानि दियैके लागे। आधा एक घंटा बाद एतियै तऽ की भए जतियै? आब जाइ छियै, आब चलि एलै तऽ की करबै, पानि तऽ दिये पड़लै ने। हेगे दाइ हेगे, पानि भर जल्दी, बुढ़वा एलो तो समधी एलै, पानि भर जल्दी जल्दी। माथा पर मुड़ी ले पानि दे आबी। दलान में बैठल छै, साड़ी ले मुड़ी पर, जो समझी आयल छै दलान में। जल्दी ला लोटा लिअ समझी जी, पानि लिअ। अहाँ किया कष्ट केलियै? हम खुदे चलि आबै छलियै ने। तऽ आनि देलियै तऽ की खुश भए रह गेलै? खुश रह कनिया, बाप रे। पेड़ामे कोनो दिक्कत नहि ने भेल समधी जी? नहि, दिक्कत तिक्कत नहि भेलै। वएह तऽ हम कहै छलियै, कहीं दिक्कत नहि भए जाय। आ समधिनिया आरू केना छै? सब ठीके छै। सब ठीक छै? हे तऽ लिअ, मुँह कान धुआ लो, तब हम जाइ छी कनि अङ्गना दिसन। आ कहलो एना सुनू ने। हँ। आ समधी जी कोना गेल छै? तखनी नहि कहली, बाजार गेल छै, आबैत होतै। यहाँ बाजार चलि गेलियै? हँ। कखनी एते एकदम बेचैनी भऽ रहल छलै हमरा मिलै लए समझी छै। आबै छै तऽ हम पठा दै छी एहि लए। हेतै। तब हेतै। मुँह कान धुआ लू, हम चाय पठा दै छी दैया के हेतऽ। हेतै हेतै। दिल आसना है दिल। चलि एलियै? हाँ। यौ सुनू ने, समधी जी आयल यऽ। चलि एलै? हाँ, दलान में बैठा बाप देलियै रे ओकरा। बाप, हलियै सब चीज यऽ। हाँ, जाउ अहाँ भेटू ग की। दलान में छै? हाँ, दलान में बैठा देली। बाप रे, समधी जी, नमस्कार नमस्कार नमस्कार। अरे नमस्कार नमस्कार। हट तेरी। यहाँ तोलिका दाढ़ी बाप पकड़ रे उठा बाप, लै छै। समधी जी, आ भूल चूड़ी भेलियै। हाँ हाँ हाँ। कनिये ताकत के दवाई तवाई पिए ले करू, कनी समधिनिया लगे मिले ले कनी कम करू समधी जी। समधिनिया लग दुलिया लगै छै, आब तऽ शौक बुता नहि छै ने। चलिए बैठू समधी जी। बाप रे बाप, तऽ पैर तैर कहाँ धोलिए समधी जी? पैर धोलिए तऽ तखनिये देने लै। और कहू, हाल खबर की छै गाम घर के? सब एकदम फर्स्ट क्लास छै, बुझलहुँ? कहलू की समधी जी, हाँ। जे हमला आब कनिया के हमला विदाई कर देते, घर में एकदम बड़ी दिक्कत है। अरे समधी जी, आइयो भोर में हमरा कनिया से लड़ाई भेलै यऽ। हाँ। विदागरीये खातिर हम कहलिए समधिन का, अहाँ समधिन का कहलिए, हाँ। अनका शीशा बीसा धान का किया राखै छी? हाँ हाँ। अरे हाँ, वएह बात तऽ। हमर जमाय विदेश में छै तऽ की भेलै? बुढ़वा बुढ़िया जे बुढ़वा बुढ़िया के सेवा करतै ने। कहू तऽ, बुढ़िया के टाइम टेबुल में उठल ओकरा गरुड़ ने लागै छै, सबेर उठे नहि सकै छै ओ। नहि, से तऽ ठीके बात छै, बूढ़ सूढ़ आदमी छै, ओ तऽ होइ छै, लेकिन आइ जे छै, आइ भरि राति रहि जाउ समधी। हाँ। आ काल्हि खिना जे छै से विदाई कए देबै हम बचिया के, टेंशन नहि लिअ, नहि राखबै अहाँके सम्पत्ति हम। हेतै हेतै समधी जी। ओ तऽ अहाँके सम्पत्ति नहि भेलै, जहिया से सिन्दूरदान भेलै तऽ अहाँके सम्पत्ति नहि भेलै समधी। हाँ। ताहि दुआरे से अहाँ टेंशन नहि लिअ, आराम से बैठू, खाना बनै छै आ खाना खा कऽ सुतबै, बिहान भने हम विदा कए देबै समधी। हाँ, हेतै हेतै। आनलियै फूटि आरू, आनलियै साया साड़ी आरू, आनलियै छोड़ी लऽ। यह आ कहलू जे बौआ विदेश से फोन कऽ लै छै कि कहै छै माय, कतेक ला दुख करतै बाप बाबू, बोला के लियाबऽ कनिया। नहीं, ओ तऽ ठीके बात छै समधी, कोई ने चाहते जे हमर कनिया हमरा माय बाप के सेवा करा। आब बात छै, बोल भेलै ने आब। हाँ, सब हाँ, कहै हाँ, छै। हाँ। धान तान बढ़िया भेलै समधी की? हाँ, अबली तऽ बढ़िया भेलै, हमरो के पानि के दिक्कत नहि भेलै ने अबली। गहूम तहूम बुनने छी समधी की? हाँ, बुनना छै, बाला कट्ठा में बुनि देना छै तत्काल। हे दे समधी। खेबे ने करै छै लौटी तऽ की कहब हमही तऽ। अच्छा, रेस्ट करू समधी, हम चाय नेने आबै छी। हेतै हेतै। हेलो समधी जी। हाँ। लिअ। अहाँ किया कष्ट कर लिए? चल, कनिया लाभ दैतियै ने। असगरवा छियै ने। लाभ लाभ, बैठू। नहीं, छोड़ दियौ, अहाँ बैठू ने, बैठू समधी। बाप रे, बहुत दिन के बाद जे छै से एकठिना बैठ कऽ चाय पियै छी। पूजा तूजा करै छी समधी ने? हम एखनो आकुल, हमरा तबियत खराब छलै ने, ताहि दुआरे हम एखनो नहि कऽ लै छियै, समधिनिया करि लै छै पूजा पाठ। समधिन छै खुटगर की? अहाँ नहि कहाँ खुदगर छै यौ, अहाँ नहि तऽ रहती तऽ की छलै। बाप रे बाप, एना करू ने समधी, बदले अदली करबै, बदले अदली के लिए ने। मारा तऽ अहाँके समधिनिया बेकाल मे किछो किछो बजै छै अहाँ। मारतै की? हमर तऽ कहै छी दिन दिन गुना राति चौगुना। अहाँ से बेसी तऽ हमला भए जेतै, अहाँ सोझे बुझै छियै। आ कहाँ दने जे छै से अहाँ आबैत रहियै समधिन, हम अहाँके समधिन माटि झटकै छलै। हाँ तऽ बाप ले देख लियौ, हम तऽ कहलियै गो बाप छौ अभी साँचे चाहे तऽ मलद फेल छै एकरा आगाँ लिअ। समधी एकटा बात कहब? हाँ। अहाँके समधिन अखाड़ महीना हमरा कोदारि कहाँ पारऽ दै छै? वएह पढ़ले छै हँ? तब एह, तब ने हम देह धरे ने छी, नहि तऽ हम चौपट भए गेल रहितियै। आ ने तोली ठीके कल, तब अहाँके जान बचल यऽ। ओ तऽ धन ओ समधिनिया यऽ ने, जे अहाँके घर के काम ताम कस के पकड़ने रहै। एक बोझ लार के कुटी खड़ेल दै छै। ई भैंस जे देखै छियै रखने छी समधी। हाँ। समधिन नहि रहत तऽ हमरा ओतऽ भैंस रहतै रखल? बाप रे। शरीरो छै। तब तऽ समधी जी अहाँके बहुत सुख छै मिले ढाकने यऽ। बहुत सुख। अच्छा समधी, खाना ताना बनै छै? हाँ। तकर बाद जे छै से आराम करू, काल्हि खिना जे छै से विदाइ भए जेतै। हेतै समधी, जल्दी करि दिअ कि बहुत काम छै घर में, आइ कोन मेजबानी हेतै, रहै हेतै। वाला समय नहि छै, बुझलह? हम बुझै छियै समधी, हम बुझै छियै। समधिनिया तऽ वास्तव में समधी के समधिनिया छै तऽ ई ठेगना छै पूरा घर दुआर खेती बाली माल जाल बकली पटलू गोलहा कलसी सब समधिनिया छै तऽ सम्हालने छै। हमरा कहिया ओहन दिन दुनिया हेतै? खाइल पुतहु तऽ हमर ओकले बेटी छियै ने, ओ सब काम सम्हालि लेतै ने। हमहूँ हौसला छोलो के कहबै ओकरा नीक ढंग से लाख सब काज काम सम्हालतै, जेना माय तेना बेटी हेतै ने, तकर बाद सब ठीक भए जेतै। खाली भगवान के दया हो। तब हम आराम कर लै छी। हम नहि जेबै कोजो। मर्दै, कथी भेलौ? कैला कानै छी? मम्मी, हम नहि जेबो अपन ससुरा के। है ससुरा केना नहि जेबी? देखी, एकटा बात कह, आब तोरा बियाह भए गेलो, हमरो आरके कै दिन रहबो तोरा लग, आ तूही हमरो आर लग कै दिन रहबी? ससुरा जेबी तब ने साउस ससुर मान दान करबी, तब ने अपन बेटी जोखा राखतौ। हमहूँ तऽ अपन माय बापके घर छोड़ि कऽ आयल छियै ने। अखनी देखी तऽ ई अङ्गनामे रहल छियै, काम काज करै छियै, तब ने हमहूँ एतेक तऽ लिख पुगलियै। अखनी तोरो आरके बियाह शादी करि देलियौ। जेबही ओहिठनी नीकसँ काम करबही। साउस तऽ बूढ़े छौ, आ सुनै छियौ मेजबानो कहाँ 2-3 महीना टाइम छै आबै लए, ओहो चलि अयतौ। तऽ कानै छी कथी लए? तू हमर बेटी छी ने। तब तऽ हम जते काम करै छियै, की भेलै? साउस डाँटि देतौ दुइटा बात सहिए लिहे, बुझलिही? तऽ नीकसँ काम करबही, काज करबही तऽ कोइ थोड़ी कुछो। भेलै भनसा भेल? भनसा हँ भऽ गेलै। आनबै समझी कऽ कथी काम जे की भेलै की? पापा, हम नहि जेबो ससुरा अपन। मारबो थोथनिये झाड़ी देबो हम। ओना बात करतै? नहि जेबो, नहि जेबो, नहि जेबो। जेतै की, हम कहै छियै ने, समझाबै छियै ने। हम नहि जेबो। बूढ़ सास ससुर छै, ओकरा सेवा करबी तब ने मेवा भेटतौ, तब ने भगवान नीक करतौ। नहि करतै। पगली छोड़ी नहि तन नाना आबै छी हम। सुन ने, फेर हेतै ने ना, सुन ने, फेर आइने लेबो। 2-3 महीना रहिए, मेजबान एतौ ने तऽ पप्पाके पठा देबो लै लए। की अखनी नहि कान, चल आबै छौ। बुढ़वा कते कानै छै नहि जाइ खातिर। चल, खाना दिअ पड़ै छै, ले चल। समझी? हाँ। चलू, भए गेलै भोजन। एह, प्लेट हेतै। डलिए, हाथ दौ, लाठी रह दियौ एहिठिना, हाथ दौ। यो यो। बाप रे, लाठी फाटी तऽ बढ़िया दालि तालि उपजाना टेबली ने। यो समझी, बैठू। अहूँ खाउ ने समझी। हम पछाड़ी से खेबै। कथी कहै चावल सब? ई अहूँ बाली ढाली केना छी कि नहि आबलियै? सब चीज 5 मन कोबी बेचलिए। बेचिया देलियै? अहाँके समझिने सब चीज करैया, हमरा बुते होइ छै किछो के। से तऽ अहाँ तऽ कोनो चीज करैत हेबै ने। एहिमे लागे लागे भात लागे। हम कनि कुटी टूटी लगेना आब माल डाल कऽ। हाँ हेतै हेतै, जाउ ने। ले बाबू खेतै। समझनी जी अहाँ बैठ गेलियै लग, हम खा लेबै ने। खाउ ने। अहाँ टेंशन नहि लिअ ने। बैठै छियै। समझिनी साहब अहाँके बैठे के जाल उली नहि पड़तै, हम खा लेबै ने खाना। अहाँ खाउ ने। छै। खाउ ने। कहू पूरा देह हाथ समधी जी की कर देलियै अहाँ? ई सुखला आटा केला देलकै सतुआ या। अहाँ के पुतहु कहलक की हाँ हमर बाबू का आटा या गुड़ निक लगै छै, कहलियै दे अभी पहिने ई खा लेतै तकर बाद में तरुआ बनेबै। आखिर तोरे में हमर पुतहु अहाँके कहलक या? हाँ। पानि लाबू की हम कहू आब हम ना। ई बुढ़वा ने तऽ पूरा देह हाथ मोटे आटा कर देलकै। कहिया हम आटा या गुड़ खेलियै तऽ अहाँके कहलक हमर कनिया हमर पुतहु जे अहाँके बुढ़वा गुड़ आटा खाइ छै? एहिमे हमर कोनो दोष नहि है समधी, की लए तऽ हम नहि देखे लए गेलियै अहाँ घर में की खाइ छियै नहि खाइ छियै, अहीं के पुतहु कहलक या। बाप रे बाप, बुझाइ छै आब तऽ हमरा पेट गलबल भेला छै या नहि भेलाके कोनो सवाले ने पैदा छै। हम जाइ छी आराम करै लए। बाप रे खेलिए समधी, ले चलू ओछाइन बिछाइन कए देने छियै हम। बाप रे। ये समधी भेलै ने तरुआ भुजुआ छलै ने बढ़िआँ से। एकदम मजा चलि आयल या। या अरे बाप रे बाप, ई गुड़ बैचालन होइ छै ने, पेट हमरा सोचे गुड़ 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 खा लैया। बेकार हम खा गेलहुँ ओतेक ला। बुझाइ छै आब झाला ताला ने फिला दे हमरा धोती तोती में कहीं। गुड़ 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 तऽ खा लैया। बाप रे बाप, ओ हा हा हा। बाप रे कते कान के हवा निकले छै ने, सोझे आराम भए जाइया। आ आ अरे बाप रे बाप, आ साफ तऽ गैस निकलि गेलै। वाह भगवान हो भोलेनाथ, जय महादेव, हल हल शंभू, हल हल महादेव, भोलेनाथ। आब बर्दाश्त नहि हेतै गो बा, बुझाइ छै निकल जेतै हमरा धोतिया में। वाह हा हा हा, लोक लोक आग बा धोतिया में न भा दे कहीं। बाप रे कते टाइम के लागि गेल छल न। बाप रे बाप कते महकै छै ने, सोझे पा दिएलै ने तते टाइम के फाड़ने जेना बुझायल के फाड़ि देलकै सोझे तते टाइम के हगाइयो गेलै। कोने कोने लागल छै। यौ समधी, यौ समधी साहब छियै ने यौ? बाप रे बाप, हम तऽ मर की भेल समधी यौ? की कहू समधी, की भेल अहाँके पहली बार ने। ए तेरी अरे बाप रे, कथी भेलै यौ? क्या बाबू साहब यो समधी धोतिये में फिर देलियै। गुड़ या आटा कहियो ने खोप के खियाबे ला समधिनिया के। ए बाप रे बाप रे बाप, चलू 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 चलू, देखियो ने पछाड़ी गुरु। ए हाय बाप रे, समझी धोती खोलू, धोती खोलू। ओते टा भए गेलै समधी, आ धोतिये मे कपड़े धोती मे खोलू, खोलि धोती दे। खोलू, खोलू खोलू। अहाँ तऽ सोचा हमरा जान माल के लाग अरे गेल। बाप रे बाप, हाँ कुंटल जाइए, जल्दी करू जल्दी। खोलै छियै यौ, तल में कुछो पिनौरो न छै हमरा लंगोटा। भोर हेतै, लोग उठतै तऽ की कहतै? ला धोती खींच दै छै अखनिये। अरे बाप रे बाप, एह एह एह, बाप रे, अरे बाप रे बाप, समझी हाल पे आओ। ए, तेरी गा, अरे बाप रे बाप।